कथी कहू ये मनसा ये हमरा बेटी के लागी कतौ कोनो लड़का देखू ना। दुर्गा अहाँ के बेटी ला आ लड़का एहि जन्म में हमरा तऽ नहि लगै है से ओकरा ला कोनो लड़का होतै पैदा भेल। एना कैला बजै छी ये कनिका जिदा है से ततबे ना। ये अहाँ के बेटी आदमी हब आँय कहू तऽ हम कएटा घर घर देखी ल के लड़का ल के अहाँ के घर अयली। हाँ से तऽ एली। आ अहाँ के बेटी कैलका कथी? से तऽ अनली लेकिन हमर बेटी कोनो बाजी लड़का के छाँटि दै है, कोनो बाजी ओकर मतार बाप के छाँटि दै है, कोनो बाजी घर दुआर छाँटि दै है। हमरा तऽ बुझाइए हमरा बेटी के नसीब में छाँटले छूटले भेटतै। कथी कहिया ये अहाँ बेटी के तऽ घमंड भऽ गेल हब। झिमनी लेबै यै ताजा ताजा अपना बाड़ी के झिमनी लेबै यै। कथी करू आइ के दिने खराब है जे कतौ बेच ला जाइ छी झिमनी तऽ बिकेबे नहि करे। ओ हाँ कलकतिया वाली काकी ले जाइ छी ओकरा जे तऽ सब दिना लेबे करे आइयो लइए लेते। ले जे भेलै से भेलै कोनो नीमन लड़का ताकि कऽ अहाँ काकी लो लो आ क्या किलो लेबै लो। कथी है? झिमनी लो ना। मार मुँह धऽ कऽ झिमनी खाइत खाइत मन अत्ती भऽ गेल है। दूर हमरो नहि लेब जा। आइए काकी अहाँ बेटी के तऽ फेवरेट है सब दिना लै छी आइयो ललू ना। जा भाई, नहि लेब जा। अत्ती भऽ गेल कहै छै नहि लेब नहि लेब तऽ हमरा समझ अबैया निकलू एहिसँ। देखनी छै अभी तक कोन बात चले है से आई पर्सनल गप करे छै हम सब बीच में चलि आइलो। जाउ ने दोसरो घरे बेचब ना, जाउ ने निकलू ना। हम कहलिए कलकतिया वाली काकी ल लेते सब दिना लैते है। निकलू ना ऐसा। हम कहलिए ल लेते ते दुआरे। दोसरा तरकारी खाइ के गोलक के मौका रहे बुझलिए। झिमनी ले ली गे my, कते किलो ले ली झिमनी? बा कते झिमनीए खैते नहीं लेलकै ये झिमनी। हां त कथी? छोड़ दे। झिमनी नहीं लेलकै? नहीं, तऽ सड़ल कते छलै। खाइत? मरे जुआल जुआल झिमनी छलै दोसर दिना तऽ खाइत। कथी भऽ गेलै? हमर मन पसंद है ना तो झिमनी नहीं ले ले। ना एहि राति ने भेले रहे। जब तोरा पता हो कि हमरा झिमनी एकदम फेवरेट है तब दुआर पर आयल झिमनी तू घुरा के ना देले आय? न, न, हम कहै छलियै तो चुप एकदम चुप। झिमनी हमरा चाही त चाही, जो कतौ से ला हमरा झिमनी चाही अखन तक। जे, सुन ना बेटी, हे आइ सोचलियो कथी परोड़ के तरकारी कबालू, परोड़ के करैला के भरुआ, आलू के तरुआ आ भिंडी के भुजिया। चुप एकदम चुप, हम कुछ नहीं जानी छी। हमरा झिमनी चाही त चाही, तू कतौ से लेने आ और तो हमरा झिमनी चाही, बुझले ना? जल्दी ला। गई my गई my, ये यहाँ के बेटी कते थुथुर हब, एगो झिमनी के लागी एते तहलका मचा देलकै। मानू जै घर में जे हम बियाह करबा देबै तै घर के तो सीधे उजाड़ के राखि देतै। हम ओन कथा कुटमैती नहीं करब, हमरा बहुते नहीं होत। जा अपना बेटी के अपने बियाह कऽ ले करबा। आ गई छौरी धर्मेंद्र सन के बात नहीं बुझे एको गो। जाइ छियौ आनि दै छियौ झिमनी। देखी ना कथी ठरुआइल छी आइ नहीं बाजब या? सोचै छी कथी बाजू। कल्हुआ सोचै छी मोरकी वाला कहाँ के आइ? अते दिन से सोचते छी आइ 4 साल से सोचबे करै छी अहाँ आइ। देखी ना ते बजे है आ अपना बाबू से बात करब के मुरहरि जाओ दोसर जोरे। केना बजै छी अहाँ? बाबू से बात करबी ना। कहिया आइ हम दोसर लग चलि देबै तहिया एगो बच्चा लके आबि अहाँ लगन तब बात करबी अपना बाबू चुप ना से। कथी से बजैत रहै छी दिमाग खराब करै छी अहाँ। नहीं एगो काम करू हम जाइ छी घर आबै छी चूड़ी लके आब अहाँ पेहरू आ घर में बैठल रहब। अहाँ के ई जे शर्ट फुल पैंट है ई मोच से हमरा दू साइड के जाइ छी हम बात करऽ लागी। भऽ गेलै हमर टेंशन है बाबू नहीं मानऽ वाला ई सब कि वैल्यू नहीं करी। ठीक है जाइ छी बात करऽ जे जन अहाँके हम फोन करी। जरूरी नहीं है बात करब तऽ करू नहीं तऽ हम चलली दोसर जोरे झाइल बजबैत रहू। एक तऽ हमर बाप नहीं बात बुझी ऊपर से इहो बात नहीं बुझी कथी करू हमरा समझ में नहीं आबी। काका जल्दी निकला ना लेट होई त आ बेटा कता गेला तोहर? की जाने गेले तार कत्ता मरे जरे है घर में रहते करती तब ना। हम तो चाहे छी सबेरे जेबै उ सार होते तब ना जेबै। गेलै कता से? की जाने गेलियै? आ कहलियो बौआ लड़की वाला से है धनिक मनिक है कि नहीं लड़की वाला सब? तू बात उ सब छोड़ जते कहबो तते देते। देते ने माल पूंजी बढ़िया। हाँ। कैला कि हमर बेटा देखे सुने में बड़ नीक है पढ़लो लिखलो है। आ ई जे घर दुआर जे टूटल है उहे दहेज घर बनेबे बढ़िया जका सब भऽ जतऽ। बाबू हाँ तोरा से एकटा बात करे के छला। कोन बात? बियाह शादी। हाँ रे सर बियाह लागि कैला ओते खखने आयल छै उहे तऽ करबै लागि जा रहल छै लड़की देखा। लड़की देखा हाँ कते उगता गेला तू सब हम सब ओकतायल नहि छी ओकतायल तऽ तू छी नहीं हम कहलिए एगो लड़की हम देखने छी हमरा पसंद है की ए पसंद हो लड़की है हाँ कहलियो दान दहेज कते देतौ दान दहेज तो कुछो नहीं दिया वाला है हाँ तऽ नहीं कुछो दे वाला है तऽ ओया तोहर बियाह नहीं होतौ जहिया हमरा दान दहेज देतै ओतही तोहर बियाह होतौ अतई हल्ला करवा की जेबा जेबै की त चला ना चल ना तू हमरा खुशी के बारे में कनको नहीं सोचे छी हाँ रे सारा तू हमर जेबी के बारे में नहीं सोचे छी ए जब तक बाप मतारी करा दी तब तक करे चाही तोरा तार के पढ़ा लिखा के ये बुद्धि देलकै या हम नहीं करी ए चल चल ना चल ना चुपचाप लेट भर त सारा अभी ते बाइफ के ओत बात कर देबो ओहुओ पिताइत होते कहीं चल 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 तार के देखै छियै बेटी गोर लए कऽ कहै छी हे एहन मौका बेर बेर नहि अबै है बेटी कते खोजला तलसला के बाद ई कथा आयल ई कथा जे टूटि जेतौ बेटी तऽ बुझी हम कतौ केने रहि जायब हे तो खाली देखी है लड़का पसीन होतौ तऽ तो हमरा कहिए नहि होतौ पसीन सेहो हमरा कहिए घटक के सामने में नहीं ओकरा बेइज्जती करिए हे हमरा बेसी नहीं समझो बुझले हम अपने बहुते बुधियार छियै पसंद है तो कहबो नहीं है तो कहबो नहीं है बुझले हाँ वह एलक तोहर नंगरी दुर्गा कथी अहाँ दुनू मतार बेटी रे छी नहीं बतियाइ कुछ नहीं कुछ घर जाओ घर जाओ घर जाओ अब घर जाओ नहीं जाओ तू हमरा सिखेबे हमरा मन होतौ तऽ जेबै नहीं मन होतौ तऽ हम अपन नाते खा रहबै माँ ये छोड़ दियौ ने उ तऽ एक नंबर के जिद्दी है काकी देखियौ हमर भाई लड़का वाला सबके लऽ के अबै है हाँ। आ साथे साथे लड़को अबै है बस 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 लड़का लड़की एक बाजी देख लो हाँ। बस फाइनल हाँ, कथी फाइनल फाइनल करिए लू। हमरा नीक लगतै तब ने फाइनल हाँ तो तोरे निक लगतौ तब तो हमरा काने कह दिए ना हाँ। हाँ देखे छी पूरे गांव के एरिया मेरिया सब जाने है जे कलकतिया वाली के बेटी केहन है कते सुंदर कते सुशील कते व्यवहार हाँ, ओना ओते नहीं छाटा पड़ी है एकदम छटाइते छटाइते वही छटा जाए हाँ। ओ, जेना अहाँ छटा गेली जेना अहाँ छटा गेली है ना अहीं चुप रह एकरे गलती है। ठीक है हमरा- बजा गे। बजा देखी तऽ हाँ। हमर ठीक छै ने हाँ हाँ बड़ सुंदर हो कनिका लिपस्टिक लगा ले मोट से कैले लगाउ आँय नहि लगेबै हमर मन गई माय गई ये यहाँ के बेटी कते टेढ़ हवे ये नहीं बाजू दुलारे ओना करी है पहिले ओकरा सबके बजाओ आ देखा सुनी करा दै छै बोले होते है हमरा बेइज्जती नहीं करवाबे बात ठीक है ठीक है हे भगवान हे दिनकर दीनानाथ गोर लगै छियौ हम रख देबऽ तोरा कहुना का जोड़ी लागि जाई माथा पर सब टेंशन जिद्दी बेटी कोई बोझ उठा लो सार तू बात बुझ के चुपचाप चल अभी हल्ले काला हल्ले दुनू गोरा देखै नहि छी कते हल्ला करे है हे भाई हाँ कहलिए गा कलकतिया वाली के घर कोई है कैले ओकरा घरे कनी बुहार तोहारी लके जाइ छी हम आइनो सार भोकाल हाँ। तू तऽ कहै छली कि हमर हमर बाबा के बेटी गाय गाय नहीं मालूम हाँ आ, ओ सार अपने से अपने कैला बेइज्जती करै छै हौ पागल भऽ गेल छा सार चुप पुत पहिले हमर मामा के बेटी है बसी तऽ हम थोड़ी आयल छी ओकरा घरे कुछ एने काम करै छै हैं जैसे बर तोहारी कर आ रास्ते पर जो ए, कुत्ता बानस के मार करते जाइ छै सार मूड तऽ खराब कऽ देने छ तू तू दुनू पागल छा कोई आई भाई कहन हो कहै के टाइमिंग देबै तब ने कहब तऽ कहन देलिए गा कलकतिया वाली बेटी के हाँ या वही गांव में घर है ओहि गांव में हाँ अरे दिमाग ला खराब कर छै कहन हमारा बहिन मनसा घर के नहीं है तू चुप रह चल तार चल ना रोजा लगे देखै छी पसेना से पता नहा गेल। दूसरे घर के पता खोज हम बेसी आयल छियै मन धुन के भागि जेबै से ए जाय है एकरा सब कलकतिया वाली के घरे इहो सब जुत्ता लात खा के औती जमा गे गदिया के चले ले दीदी बस चुप ना तू ये काकी गे ये दौड़ू ना ये काकी जा जा गे बौआ या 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 ली या ना बहिना दौड़ू ना ये काकी जा जा है के जा भीख मांगा बेटी मेहमान सबका बैठे नहीं नहीं है बैठे जा जा बैठे जा जा। नमस्कार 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 अरे गोर कहाँ लागल ही तू टाइम देलिए गोर लागे के खुशी रहो भाई हाँ हाँ खुश रहो खुश रहो बैठो बैठो केना भेलै केना आबऽ जायमे कोनो चीजके तकलीफ तऽ नहि ने भेलै नहि तकलीफ तऽ नहि भेलै रातिमे कनि वर्षा भऽ गेल छलै ने तऽ धारमे बाढ़ि आबि गेल अच्छा हँ से तऽ भऽ जाइ है ओना नाव बना दै है अच्छा काकी हाँ वो वही लड़का है बड़ बढ़िया लड़का है दुर्गा कथी बड़ बढ़िया है अहाँ बेटी के खाली बढ़िया लगऽ के चाही हँ से तऽ सही कहै छै ओकरा माना सुन न कनिया, तू जाकर लड़की के लकाब। हम तोहर बात पतिए तो रुसल है, तोहर बात पतिए तो हमरा पर नाइट देत। जा जा। तब बैसू बैसू, लड़की के लके अबै छी काका। होते होते लके आब। गेलै लड़की के लाब, जे कहू लड़का लड़की के पसंद भ जाए, भगवान घर से जोड़ी बन के अबै है। हे भाई, बैठा त बैठ बुआ, देख ई ई लड़का के बाबू है, ई लड़का है। नमस्ते, कथी नाम हब अहाँके? नाम नाम कथी नाम हब? जा पूछे के तऽ अधिकार हमरा सबके पहिले, तऽ ई बौआ कैला पूछे है? तऽ पूछबै नहि, बियाह हमरा करऽ के है ना, तऽ हमही पूछबै। हाँ। की नाम हब? आठी। कही ना सार आठी लाल ललैया नाम है। सार आठी लाल ललैया, ई कनी लंबा नहीं भऽ गेलै? हमरा शॉर्ट पसंद है की। याल है शॉर्ट पहन के। अरे नाम शॉर्ट, आठी is okay. अच्छा ठीक। ये काकी यै, ये एकटा नाम के लागी यहाँ के बेटी एते बखेरा खार कइने हम अगाड़ी कथी होतो। कनिया छातिया पात है, भगवान के कहै भगवान जोड़ी कौना ई लड़का घुर के जाए तो दोबारा अहाँ के बेटी के कहियो बियाह नहीं कौना कह दै छै छठ परमेश्वरी जोरे जोरे सो। आरो कुछ पूछा के है? हाँ, क्वालिफिकेशन सब हम सुनलिए, ठीके ठाक है, ओके है, ठीके है, पसंद है हमरा। लेकिन झिमनी पसंद है कि नहीं यहाँ के तरकारी में? जा केहन बात करे बौआ, हाँ, हमर बेटा के तो फेवरेट है झिमनी। सब ठीक है। हाँ। मतलब रिश्ता फाइनल है? फाइनल तो फाइनल, लेकिन एकटा बात कह दै छी हम अपन मतार के एकलौती लाडली बेटी छी, हमर शौक हमर जिद हर एक चीज पूरा करऽ पड़त, से अभी तक कह दै छी। ई नहीं कहब कि बाद में पहले नहीं कहली से। जा करते की करते हमर बौआ की, बौआ घर वाली के फरमाइश ऑर्डर करऽ पड़े है, जे कह बौआ से करे लागी तैयारी। शादी से पहले जे एहन डिमांड रखी, शादी के बाद की होती हमर लाइफ? चुप न सार, तू बात नहीं बुझने छै, हम सब बुझने छी ना। हाँ, तो ठीक है, तो शादी के लागी हम ओके छी। सब चीज तैयारी करू, 1 बजे बियाह में हम पहुँच जाएब। ओके ओके, जय हो। हे आगा बात करू, हमर बेटी पसीन है। आगा बात करू, हाँ, बेटी पसीन या हमर बेटा आगे पसीन या? हाँ, बड पसीन। देखू अहाँ बेटी के देख लेली, अहाँ के बेटी हमरा सबके पसीन या। हाँ। लेकिन शौक सखीन वाली बेसी अहाँ के बेटी। से त दुलारू। हाँ, तऽ आब दान दहेज के बात करै छी। हाँ हाँ, काल जाउ, हम तऽ तखने कहलियै हम मुँह खोलू। देखू हमरा बेसी कुछ नहीं चाही। हाँ। बस 10 लाख रुपया दऽ दू कैश। हाँ ओके। आ एगो कोई बात नहीं, 10 लाख रुपया सोना चांदी पलंगड़ी कुर्सी सब चीज हम देब। हाँ, ये काकी 10 लाख रुपया देबै। कनिया है माथा के टेंशन के बोझ उठबै, नीक बात, जमीन बेच कऽ होतै हम दऽ देबै, कोनो बात नहीं। हाँ ओके ओके तऽ हम सब चलै छी। अच्छा। आ दिन तका के हम अहाँके फोन कऽ देब। अच्छा ठीक है, जल्दी कर। होते होते आउ ने। हाँ कथी कही, आ चाय नाश्ता सब छुटि नहीं, जाइ नहीं, छै। कोनो दीदी। हाँ, हमर नाम लैत रहब काका, हमही छलियै लऽ के आयल। अगुआ कहीं हमर बेटी के भार उतारि लेलकै। कनिया कनिया मन करे तोरा जमाना नहि करू ये रे। कनिया, हे कनिया है कते साल से बाट तकै छलियै के हमर ई टेंशन के बोझ उठाइत उठा लेलकै। जते 10 लाख कहै जते कहते तते दितियै। पूरा गौआ के टेंशन छलै अहाँ के बेटी लागी। कोनो बात नहीं, गौआ के साथ में डील डॉल से बियाह करबै बेटी के। अच्छा होतै। हे भगवान, फेनो आबि गेलै, हमरा देखते तऽ कुछ ने कुछ जरूर अढ़ा देतै। बाबू। हाँ कनिया। एम्हर आउ तऽ। हाँ। की बात? कहाँ कोनो बात। कहलियै काल्हि अहाँके कहलियै झिमनी लाबि दू, से नहीं लेबलियै। रातिमे कहली माछ लाबि दू, ओहो नहीं लेलियै। आइ हमरा 4 किलो खस्सी के मांस जेना नहीं तेना एहि घरमे चाही। तऽ हमरा कथी कहै छ, जे कहै के है से तू अपना घर वाला के कह ना। अच्छा घर वाला के कहू? हाँ। हमर माता से दहेज लेलियै अहाँ आ कहू हम ओकरा। बियाह हम थोड़ा केलियै, केलकै छौड़ा ने, तऽ छौड़ा कहबा। आ एकटा बात कह तऽ कनिया, छौड़ा के जे घर में बान्हि के जे रखने छ, कतौ बाहरो ने कमाइ ला जाहे तऽ पैसा औतै कतऽ से? से बात है। हाँ तऽ तोहर फरमाइश पूरा केना हेतै? ठीक है। चाय पी लिए? हाँ। ठीक है। 4 किलो खस्सी के मांस लेने आओ। नहीं सुनलियै? लाइव देबै। आ एकटा हम सुनू ना, बात पूरा भेल नहीं, अहाँ जाइ छियै। बाज। एकटा मार्केट में नया नेकलेस आयल है सोना के, उ लाबि दियौ। कथी? हाँ, वो हमर बहिन के बियाह है न, तो ओहिमे पहिर के जेबै। नेकलेस? हाँ। सोना के? नेकलेस, हाँ, सोना के। कते पड़ी? 1 लाख समथिंग पड़ि जेतै, बेसी नहि पड़तै। हमरा बता नहीं होइत। तऽ ककरा बुते होयत? घर वाला अहाँ छी कि दोसर घर? ककरा कहू हम जाके? चल, 6 महीना से ई चाही, ऊ चाही, ऊ चाही, सार दिमाग खराब करके राख देने हवा। तऽ दहेज लेने छी हमर माता से एते मोटका गड्डी गन के से। अरे, दहेज हम रहिले ना कि हमर बाप रहिले ना? तऽ बाप लेने, बाप से लऽ के लिउ ना। आय, एकटा डिमांड नहि पूरा कर सकै छी? बात दहेज के नहीं, अहाँ के जिद के है, बुझली ना? एक रति तऽ हमरा वैल्यू करबे नहीं करै छी अहाँ। घर वाला जे किनको बिहेव करै छियै। तऽ बियाह करे काल में हम कहने छली ना, हमर हर फरमाइश, हर शौक, हर जिद पूरा करे पड़तै ना। अभी मना के ना करै छी। हमरा चाही तऽ चाही नेकलेस, नहीं तऽ हम माय के फोन करै छी, कहि देलियै। एकटा बात कहू तऽ, हम कहै छी बहरा कतौ जाइ छै कमाइ तऽ नहि हमरा जोर भऽ के रहू। नहि बहरा हमरा साथियो दोस्त जोरे घूमऽ नहि जाइ दै छी, हरदम बान्हि के रखने रहै छी। तऽ कमाबै नहि तऽ अहाँके एते फरमाइश कतऽसँ पूरा करबै हम? अरे, ओते दहेज देनी है अरे, तऽ दहेज, दहेज। कथी? दहेज, दहेज। फोन करी हम अपन माय के, फोन करी माय के। देख, सब दिन इहे धमकी दै छै ना? हाँ। आँय? करबे, हम माय के फोन करबे अभी, करू? कर, कर फोन, कर ना। तऽ ठीक, तू देख, तू तू देख, तू देख। अब मोबाइल, मोबाइल। कर फोन, कर, निकाल ऐसे निकाल। तू देख ना। नेकलेस। हम अपन माय के फोन करै छी, तोरा ऐसे की तैसे कह देतो। तोरा काल्हि के दिन में कहबे हमरा सोना के महल चाही, कतऽ से देबो हम? हाँ, तऽ चाही तऽ चाही, कतऽ से दे, दहेज लेने छै ना। हमर मतार के खाली फोनो नहि उठबे। हेलो, my, my गे। कथी भेलो बेटी गे? बोल ना तो। कुछो नहीं, हम अबै छियो गे माय, हम तोरा लग अबै छियो। ई तोहर जमाई एकटा हम नेकलेस कहली से हमरा आनि के नहीं दे। हम अबै छियो माय। नहीं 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 बेटी, सुन, रुक रुक रुक। हे भगवान, ओते तो गरा के घेघ बन जाए। सुन, सुन बेटी, सुन तो, जमाई के फोन देता, जमाई के फोन दे। अखनी हम केहन गारि पड़बै, तेहन गारि पड़बै जे हमरा नामे वो दे रहती। दही फोन तो। हाँ, दै छियो, दै छियो, ले लिउ, हमर माय से बात करू। अरे, लिउ ना। हाँ, कहू। मेहमान, मेहमान, हे गोर लगै छी मेहमान। जेना होइ तेना अहाँ मैनेज करू। हे, ओकरा हमरा घरे नहि भेजू। आब हमर मतार के बात सुने ही साइड भऽ गेलै। तोरा तऽ छक्का छोड़ते हमर मतार। ए, बात से नहीं, कते बर्दाश्त करू हम? आय, अहाँके बेटी दिन ब दिन फरमाइश करी हब। अब तऽ सोना के नेकलेस मंगे है, कतऽ से देबै हम? मेहमान, बात सुनू, दऽ दियौ अहाँ, दऽ दियौ अहाँ, जे होतै से। हे, हमर बेटीके यहाँ सम्हारू, जे खर्चा लगतै से हम देबै ने। हम अहाँके पठायब, कतेक पैसा लगतै से हमरा कहू। कते पैसा? 5-6 लाख रुपया पड़तै। 5-6 लाख? हम अहाँके 7 लाख पठाबै छी, लेकिन ओकरा नेकलेस दऽ दियौ आ हमरा घरे हमरा बेटीके नहि पठाउ। ठीक है, पठा दियौ, लो। हाँ, की हवा निकल गेल? आब तऽ लाबि देबै ना सोना के हार? हाँ, लाबि देबै। हमरा से अबै है। यहाँ के मोबाइल राखू जी तो। तू जेहने करबे ना, तेहने हम तोरा मतार के साथ करब। 5 लाख तऽ फायदा हमरो होतै ने।